कनिया कनिया बुढ़ाइया मरि गेल छै घरे मरि गेल कनिया। हे भगवान कैला बोल जगह ढेकरै छियै? हम बोल जगह ढेकरै छियै? कनिया करैत रहै छ कान में ठेकी धल रही छ। आइ भेलै कथि से कहू न पहिले। छौरा कत गेलै रेडुआ? अहाँ के बेटा अहाँ जानबै कि हम खाली जानबै? मतलब बेटा के हम गोदी में लगा बुआ फिरे छी हम धरबै की जाने गेली कत ध के गोदी है कि पोदी में चलै छी। दिमाग खराब नहीं कर कत गेलै छोरा के बताब काम पर नहीं जेतै लेट भ रहल छै। त हल्ला करू न त हमरा बजबै छी त ढकरैत रहै छी ओकरो ढकराउ न त। सब काम हम ही करबै त तू सब खाइ ले घर पर खाली। लडुआ रे लडुआ यारे सब दिन कमाई छी पेट भर न खाई छी कनिया रुसल है मलाई ला हमरा रे एगो बुढ़वा कैला ना ढेकरै है कत मारै छी राव वो ना कैला ढेकरै छा कहत खा क लोक आराम करही कि ढेकरै है। दिमाग खराब नहीं कर काम में आइयो जाय के तोरा विचार छौ कि नहीं छौ से कह हमरा। या काम में त जेबे करबे समय भेलै या सूरज भगवान उगलै आब जेबै ना रे जोरे त 12 बजे तोरा के रखतौ दन पर। गे माय गे एखन का काकी घर चलि गेल छलियै ओइला ओते बड़का बा गे सुनै छियै कथि ला सामान ला टाइम सब लेट भ गेली। कनिया यहाँ त दिन भर बुझाय हम भगवान के नाम लिया से बेसी हमरे नाम लै छियै कनिया कनिया जखन ना हम ई कहै छियै लो दुआ प्राणी मिल के घर में की करे चाहे त से कहत अहाँ के घर के सुरक्षा रक्षा करे छी हम। सुरक्षा करे छी हे कत को को करैया जना मरख सरहा जका दुनु पट्ठा पहलवान है हमरा घर में कमौआ ल दक अकेले करतै कथि बेचारा। ओहे त एक हम सब पट्ठा पहलवान छी एकटा दर दुनिया में मौगी अही छी। देखै छ देखै छ हम कहत रहिया मर्दानमी मौगी नहीं करबै त बाबू कह ले हुआ देखी हम त देखै जो ये है मर्दानमी मौगी के अथी पर टिकल है ई घर नहीं त कहिया कतन उधिया आ जैती दिनिया आ जैती फुद्दी भ जैती। नहीं हम सब त खाइ छी आ एकदम सोफा में बैठ के सुतल। सही बात धन के हम कमाइ छियै जे ओत छहर महर करै छी आ देखी कोन कोन तरक्की लगबै जो न रे ओकर बात जाउ न लेट भ गेलै काम या बढ़िया सा सुन न काकी जे औते पूछला त कहि देबै हम कहनाइ बिसरि गेलियै ओल तरकारी ने सरिसो देती से बात बिसरि जो न जो आबै छियै भरि गाम के ठिका लगा रहै छी जना एकरे पता है खाली ओल तरकारी में सरिसो पड़े है दोसर गोरा त मरीच धरे तो तोरा बड़ाबै छ फेर हमर छोरा के बारे में किछ बतिया ने हम कहि देलियै। ए जरा एकर छोरा हीरो है भागो हीरोइन है बात करे है त कैला छ जा घर से निकल जा हीरोइन छै खाइ छै एकदम सरहनिया जकाँ पड़ल है छै घरे पागल सब कहीं के। या दैया गा दैया जम्या दिना के एके रंग के छिच्छा है बुढ़वा के अपना खेत ला त हमर माल पूंजी है से त केकरो नहीं पता यहे माल पूंजी ल के त चाय ढौआ होइया कोई नहीं देखैया चोरा नुका के अपन टिफिन बान्हि के या दैया गा दैया हबर हबर करबै आइ लेट भ गेलै केना ने केना क्या दैया गा दैया सरत हुआ क्या लगले हीरो सा जीरो आ जीरो सा हीरो मनुख के अपना दिमाग हुआ चाही धै धै केना केना की होतै से त जमिया कुछो हम जानै छियै ना देखी ना की की करबै से ढौआ या बेसी कमेबै पुबरिया टोला जाइ छी पुबरिया टोला में लोक सब बुझि जेतै तब जल्दी जल्दी झड़तै ढौआ। हाँ दैया दैया के हमरा चिन्हतै बाप त चिन्हबे नहि करतै जे हमर बेटा है हमरा कथी बुझे है। कथी करू कथी करू काजरो नहि धरैत रहै है। हाँ भेलै ने आब असली दुल्हा दुल्हा बनि जाइ छियै आ तब कमाइ धमाइ देखियौ जकरा सबके नहीं होइए ढौआ करी से सब सीख लेतै तऽ आरो नीमन होतै ओकरा लेखे तऽ नसीबे तेज भऽ जेतै। हँ भऽ गेली आब आब कथी करी तेलबा करऽ पड़तै गे के। हाँ भऽ गेली आब तऽ बराबर सामान सब धऽ लै छी कोई नहीं बुझतै। काम में बड़े लेट भ गेलियै। आब देख एकरे कहै है होलिया हैं जे हमरा मुंह में साफे नहीं है। कखनो भूख लगते त खा लेबे। जागू यो भैया जागू जागू बहिनिया जागू दुनिया देखू चान पे जागू केना मर खा भाग घुस के बोइ देने गय बरत के दुनिया देखू चान पे जाके केना हर मैथिल के देखियौ दहेज मे ओझरायल छै दहेज ई बारातर पाबैयो दहेज ई है घर भैया अयाबा की बात है दादा भीख मांगे छिया देखे छा भूख लाग जाए त टिफिन लक चले छी जे है कुछ ढौआ the दियो। अच्छा हां सोहागवती पुत्रवती बढ़िया से रहू घरे मुस्कान मार हिलिर का ल जाय पड़ते हो बा भीज गेल है के गमगी आ बोलो कि ना डर ना लगे छै नहीं देखे छी खाना बनबै जाय छी का करा खनता रोबा तेलट के खाना बनता है। अपना कत गेल छलिए? हम त गेल छलिए बुलैला बुलैला जत्ता तक 24 घंटा बुलना और कोनो काम नहीं है। आय हम खाली खाना बना के दी ठूसला टाइम पर त हम मौगी छी त हम बना के दो खाना खाली कला होते तो घुमैत रहै छी कला घुमैत रहै छी कला होते मौगी तू हमरा बाप ही खाली बहलतै बहलतै खाली छी छी आनी वाला तू बेटी बात छी त कथी तो पार फोड़ देबौ ले ना ले ना वा तम छोड़बो ने नहीं छोड़बा नहीं छोड़बो आई खाना खाइन त देखाबै छी हमरा नहीं छोड़े है बजर खसवा भरि दिन टंडेली मारत रह दुआरी के छकाए पहिने बहिनी के दिया है दुलरुआ भैया ए घर भैया यावा भीख दहा यावा ना यावा ना खुशी रहा सोहागवती पुत्रवती छिछियाई है तब जाई हा को हा बरिया पाना हे दुलारुआ भैया के कमाए पहिने बहिनी के दिया दुलारु क्या मां क्या मर गेली गे बाओ गदा अगर टाटी वाला मसरवा हम बच्चर गिरा देबो वो त निमर सब मेकअप कइने छलिया मेकअप बिगड़ गेल हमर टुटकी वाला दिमाग नहीं है गाय भैंसी का भिरिया छ पारू का भैंसी का बच्चा बनै छ मेकअप बिगड़ गेलै बाप रे बिगड़ गेलै सारा दुआ कहै छलुआ मुंह में ने भीड़ धाइले दबर खसलिया तू के छ? हम भीख मांगे छी। एना सज बज के के भीख मांगे है? कोनो भीख मांगा के सजल देखै छी हम ही सजल छियै हमरा बड़ा समस्या है। तू त कामो भेट त हाइट के नंबर छ। भाग जो के रहते दोसर के नौकरी करला नौकरी करते 5000 लेतै यखनी हमरा अपने 10000 20000 भ जाई 10 20000 एक दिन में एक दिन में के ई हमरो के दियौ ने दुआर छकाय यो दुलारुआ सरवा। दुल्हा बन के ई कथी करै छी अहाँ? की कहू बड़के समस्या है हमार माय है कबला कैले कथी जे भीख मांग के तब अपना बेटा के हम बियाह दान करब त तै दुआरे दुल्हा बन के भीख मांगै छियै। की कहै छी बड़ गरीब छी। नहीं हमरा बुझाई ई ठकी आदमी के हमरा शायद बुझाई ओ ने ये बड़ बोलबर सटका में गिरा देले हा उनके भीख मांग के बियाह करबी ना तो पहले दुल्हे बन गेल छियै। नहीं कहने दुल्हा बन के 10 गांव मांग के आ तब ओइ पैसा से घिढारी करते। ए केना करिए में सामान सब है हमर सामान है खाना पीना के सामान है खाना पीना लग के भीख मांगी है। हां के मांगे है? है तो हम कोनो जन्मजात से भीख मांगा छियै या कि हम बियाह करे लागी मांगे छियै? बियाह करे लागी भीख मांगल की है हमरा ई ठका नहीं है। चुप हमरा सगाई बुझाय दाल में कोनो काला है। हां दाल में काला है जत तत जे खैती जे त केकरो घर के तरकारी में सीध रहै है केकरो तेल भजे केकरो नून भजे है तै दुआरे हम ओना नहीं करै छी अपने खाना आय कथी होय लाज नहीं लगे तत तत मार लगे छी। रघुबर सिर पर शोभे मऊर सीता सब दिन पूजे गौरा उघारी लियौ मांगा से नूरा। चिन्हल चिन्हल हमरा बुझाई के है लाव ना भी तो देखने छी एकरा हम। ये सुनू ना हम अहाँ के कतौ देखने छी। ए कतौ देखने छी भगवान के सब देखै है मन में रखै त देखै। नहीं नहीं हमर एगो साथी है फूल ओकर घर वाला। नहीं ककरो घर वाला नहीं छला। आय नहीं ओहो ने बुझाई। अच्छा पुना को सब के ठेका लेना छ दुनिया भर के फल्ला के घर वाला फल्ला के घर वाला। हमरा मतलब श्योर छी कंफ्यूज। ए शेयर वाली पहले हमरा ढौवाला नहीं है ढौआ चल ना चल ना कथि करै छी ना ये ओइ में कथि सब बारे भी पोते की कहू कबला पाती क देने है अब वहे चुका रहल छी। के 4 गांव भ गेलै अब 6 गांव आरो रहलै 10 गांव मंगबै तब हमर बियाह। हम अपने छी भिखारी हमरा पास छोड़ लग गया चल चल घूम त रहै है जान गेलियै कोन ढंग के मौगी है भिखारी के घर वाली भिखारी कहीं के हैं तेरा लिपस्टिक लगा के भीख मांगी है। ए तो बड़े गौर करे छ हमरा से बियाह करबा से हट भाग जा लबर सट का कहीं के निंगहरै ढौआ दवाना में बत है हमर सामान में नहीं लगा भोजन अच्छे छी आइते कोना कला धकलै छी जब तभी। हम एगो बात के लक अपने टेंशन में पड़ कथी के उ जे छलै ना हां के छलै भीख मंगा के कथी हमरा बुझाई फूलो दीदी नहीं है। हां ओकर ओकर घर वाला है दाऊ भाई के कोई रहोगा से कला टेंशन लै छै। नहीं नहीं वो हमरा फोटो देखै ने हम कंफ्यूज छी की फोटो उहे होतै की ला तो मोबाइल फोन को फोन के पूछ छी हम कंफ्यूज भ गेल। तबे अहाँ जाओ ओकरा रोक के राखब ओकरा। हां त चार गम को जाहि ने देबे तो आइ चलते। हेलो फूलो दीदी छी गाय सुन ना हमर बात पहले। हां लवली कही ना हे जीजाजी का ने एगो आदमी हमरा गांव में भीख मांगी हम कहै छी उहे है के कथी हमर घर वाला ई मारबो ना हमर घर वाला गेले काम करेला तू कहां दुनु भीख मांगत देखै छी आंख में मारा छरल तोर बा नहीं गे ओकरे जका बुझाय सेम टू सेम विश्वास न तो तोरा हम फोटो घिच के व्हाट्सएप पर पठाबै छु। हां रुक तू देखिए देखी तो तोरा गलत फहमी भेल हो आ नहीं त भेज भेज हम देखै छी ले कोन तोहर नकली जीजा हम घिचला छी फोटो तब देखेबै। आय हो हमरा एगो साइड हमरा एगो साइड जन बियाह करबा। हां नहीं हो तोरा जका छोट हेता त हम त खेलते खेलते जिंदगी बीत जाए। हमरा जका ने हमर घर वाली आल छल ना तकर त लंबा है। हां हम बियाह करब त कनिया लेब मौगी के सब बियाह करब आ कि तोरा सर पारा जका लरै है थूरै है तकरा से बियाह करब। आय हो एकटा बात कहता कन्ना कोन का केस पाइ गेल ह ए हमरा भाव के देखबी त दांतिये लागि जात। अब दांती पूरे मोछ पूरे नाक पूरे कपार सब में केस पाइ बाऊ के पागल है ना बाऊ के बेटा छियै ना तोरा जका थोड़बे। एकर मतलब तू माई के बेटा नहीं छ बाप के बेटा छ ना ये टुनकी फुटा खाना कथी सब ओइ में जा दैया के बजर खसुआ टुनकी वाला कहीं के कुछो खाना तोरा समझ ई हमरा ट्राई कर दे की हम लगे हमरा पर चल हमरा कहीं हम मानता हमरा पगड़ी ला आयो हीरो लगे छी हमरा। हां मस्त जी ए ए भाग जाऊ नी अब दीदी के पठाबै छी कथि कहै रुक सेंड कर दे ले त चिन्ह त गेलौ देखियो आ फोटो पठा देलु चिन्ही चल एकरो न झूठे के माय के गई त ये है हे भगवान ई लवली त सच्चो कहै छलै हम त झूठे मानै छलियै। देखी त चरवा के लाजो नहीं होय है टुनकी वाला मुंह सरवा कहि कहि जाइ छी बाबू के कहला छोड़बै नहीं एकरा हम। सीताराम सीताराम राम राम चलियो ए ए चुना कथि भेलै चलियो ना पहिले ओना नहीं करन धतरी के कखनो भदन चलियो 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 ना पहिले अहाँ के बेटा की की कांड कइने है ना चलू हम देखबै हमरा धोइ ले चलू चलू ना चलिया चलू आया कतौ के नहीं देने है बुझल है बाबा चुला ले बात छोड़ दिमाग खराब करके धऽ देले छै देख देख कुत्ता जका घिसिया के रख देलकै त कथि करी हमरा ऊपर त पहाड़ गिरल है की भेलै जे पहाड़ गिर पड़लै हमरा ओइ टोला से ओइ गांव से लवली फोटो भेजने है यहाँ के उ नालायक बेटा कई जन बन में खटा जाय छी आ जाके नटुआ नाच लगैने भीख मांगे है कथि गावे गावे जाके टोला टोला जाके नाक हमरा पगड़ी यहाँ के गिरैने भीख मांगे छै हे भगवान एकरा काटा छै हमरा त मन होइए सीधे लाठी लेती आ सुन सुन ओत्ता रोड पर है आब चलता है रोड में है हम चलता आब देखा दे छी आब हां देखा बुआ गल देखा सार गए हम तने बेटा दिमाग ने बेसी खा से कह दी अल्लाह कैला कर छ बैठल करी लोक सब आबि गेल है हमरा सब के घरे जाय के हे कहला हम रुकू ए जट्टा पानी है बेसी हमरा खासन सर्विस दै छी के है ये हर वो हर मर्दा की करे छी चल काम करे जल्दी ने बाबू ये बाबू तो हैया ताहू केना चलि गेली बाय थू लोग देखिए नाक टीक कटा देले तू रे चारवा कनिया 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 पावर नहीं पुगले करी पावर का गधा ये ककरा ककरा गए गया गए हम सब लोग गए ओ आ बू बाय बाय गला मार छे गला मार छे गए दिमाग ले हा क्या दिमाग हमरा है फरिया बे फरिया बे काका ओकरा केकरा तू मार छो कत जाय छी घर आय बियाह करबे कर पेट खो के हबई के है के है के हबा हमर साई है साई हां रौ ई के चलू बियाह करल भीख मांगी छे हे हे चुप बाप हम छियै हमर बेटा के बियाह भेल छै कि नहीं भेल छै हम बुझबै कि तोहर बाप बुझतौ तू तो छियै बाबू बुझाई ये ये सब कर झूठ बाजी बियाह ई कथी है ई कनिया है ए बुआ है बुआ करे रुकन मारा गलती कल के निमने से मारा लेकिन जोर से न हमरा दरेगा बे कनी जोर से आके दरेगा हां मिला के आके दरेगा चल जाओ ना दरेगा बे चुटकी वाला हमरा बियाह करे गेले भीख मांगले तोरा कोन चीज के कमी छल रे नाक मुंह बंद कर दे छी आ ना सांस ल ले छी आ ना आ ना चुटकी वाला कनिया रावण के बेटी के नाम हो गेले आय हो तू कह चल हमर बहु खुनिया है तोहर बहु त अपने एक नंबर के खुनिया आदमी है बर मर खाए चिराए माल जाल जाका बैठ कर एक फायर नहीं दे चुप ना ई की कहै छला जे बोलो हमरा एगो बढ़िया लड़की खोज के बियाह करा दू बोले से कहै छला हे बियाह भेल रे सुगर मुंह तोहर शपथ कहै छियौ तो मर गे यार बात कन हे हां ये मर मुंह थोड़ देबो हम अखनी मार हम कहलिए हम आके चिन्ह छी त कहलिए नहीं नहीं चिन्ह छी हमरा के जान गेलिए कता कता साही सोना के रखने हे कनिया कनिया तोरो भाई मुर्गी वाला झूठ जाना बाजी छा तू चुप चाप उठ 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 हमर जूता पकड़ हमर जूता पकड़ घरे ला जाओ घरे ला जाओ केकरा मारिया बाप के मारही ना बाबू मारिया जिला तक मुंह में हम हुरा देब हां चट्टा कहि के तू कहला जे हम जे जानवर में खटेले रो आई भीख मांगे छी कत तू हमर प्रतिष्ठा रह देला काम करो में नहीं होई बड़े आसकती लग गई एके गो सोहर सुनेलिए कि आदमी सब ढौआ देल के तै दुआरे अरे मर जो। सोहर वाला चल घर चल। का तोहर दिन में बीतौ रे तोहर जिंदगी आ बीतौ सोहरे सुनते सोहरे चल। चुनकी वाला मास्टर चल घर आरो केना एहन से बियाह कर लिया हमरा डर होइया हम छी चल कुछ नहीं दिले चल हम छी चल चल अपने होय के ना सुगर मुहा कही का अपन घरे जा कनिया घर वाली घर वाला ना ओए निकल जाओ ना अच्छा चाय छी जे तोरा देख के डर लगैया गे चल काका बरियाती अरियात ला जाय छियै हां हां देखा देखा जखनी आदमी सब ढेरिया ले ढौआ देते देखा केहन रे चल चल निकल निकल चल लइका हरिया पिया के नगरी ये मर्दवा तोरे बियाह नहीं भेल टेप रिकॉर्डर रिकॉर्डर से बियाह भेल जखन तखन रेडियो में गीत बाजै है।